हेलो स्टूडेंट, जैसा कि आप लोगों को पता होगा, हमने आप लोगों को पिछले लेक्चर में जो है चैप्टर 8 करवाया हुआ था, ठीक ना। ललका पाग जिस चैप्टर का नाम था। आज जो है इस चैप्टर में जो है हम तुम लोगों को जो है चैप्टर 9 करवाने वाले मैथिली का, जिसका नाम है बड़ा दिनक धूमधाम, ठीक ना। ई बहुत ही बढ़िया चैप्टर है, ठीक ना, बड़ा दिनक धूमधाम, ठीक ना। पिछलका वाला जो लेक्चर अछि अहाँ सबके, उ हम अहाँ सबके जे छै ग्रुप में अखन सेंड करवा रहल छी, ठीक ना। अहाँ सब जरूर देख लेबै। आ ई नया लेक्चर अछि, ठीक ना, चैप्टर 9 के वन शॉट अछि, एके गो चैप्टर में पूरा चीज कंप्लीट अछि, पूरा मैथिली के। आ जते भी स्टूडेंट हेबै क्लास 12 में आ मैथिली के प्रिपरेशन करे के हैत, अहाँ के लेल ई सबसे बेस्ट प्लेटफॉर्म अछि। यहाँ पर अहाँ के वन शॉट में सब कुछ मिल जायत, जेनाकि लेखक पाठ के बारे में, पाठ के महत्व, लेखक के बारे में, ऑब्जेक्टिव क्वेश्चन, सब्जेक्टिव क्वेश्चन, सब यहाँ पर मिल जाता अहाँ सबके एक जगह, ठीक ना। तो अहाँ सब जरूर सब्सक्राइब कऽ लेब चैनल के, ठीक ना। पहले अहाँ सबके यहाँ पर ध्यान देबै तऽ लेखक आ पाठ के परिचय देख लिअ, जे लेखक आ पाठ के बारे में की सब एतऽ देलियै, ठीक ना। चलू तऽ देखे के कोशिश करबै अपना सब। तऽ की कहै छथि लेखक के परिचय। डॉक्टर जगदीश चंद्र झा जे छथि एकर लेखक छथि, यानी बड़ा दिनक धूमधाम के लेखक डॉक्टर जगदीश चंद्र झा छथि, ठीक ना। हिनक जन्म 1930 ईस्वी में भेल, हिनक जन्म 1930 ईस्वी में भेल। हिनक जन्म स्थान के बात करी तऽ धमदाहा पूर्णिया बिहार में भेल। हिनक जन्म जे छल धमदाहा एक जगह अछि पूर्णिया जिला में, ठीक ना, ओतऽ एकर जन्म भेल। हिनकर पिता के नाम छल उपेंद्र झा, हिनकर पिता के की नाम छल? उपेंद्र झा, ठीक ना। हिनक निधन 12 जून 2003 ईस्वी में भऽ गेल। निधन जे भेल 12 जून 2003 ईस्वी में। शिक्षा के बात करल जाय तऽ डॉक्टर जगदीश चंद्र झा 1950 ईस्वी में इतिहास के विषय में स्नातक प्राप्त, मतलब प्राप्त छल। यानी जहिया देश आजाद भेल छल उएह समय में ई बी ए केने छल। कोन सब्जेक्ट में? तऽ इतिहास के विषय में। इतिहास तऽ हमर फेवरेट सब्जेक्ट अछि, ओनाहितो अहाँ सबके पता अछि, ठीक ना। चलू नेक्स्ट क्वेश्चन के ओर आब आगा बढ़ी, नेक्स्ट टॉपिक के ओर। देखियौ, प्रथम श्रेणी में प्रथम स्थान से प्राप्त केलनि 1952 ईस्वी में ई इतिहास में स्नातकोत्तर, स्नातकोत्तर मतलब बुझै छै कि नहि अहाँ सब? हाँ, एम ए केलक, स्वर्ण पदक भी हिनका भेटलनि, ठीक ना। 1961 में ई लंदन विश्वविद्यालय से पी एच डी केलनि। तऽ लंदने विश्वविद्यालय से जब ई पी एच डी करै छलखिन उएह सिलसिला में हिनका जे छै मिलल रहै, मतलब बड़ा दिनक धूमधाम वहीं पर लिखलक, उपाधि प्राप्त केलनि। साहित्य के परिचय ध्यान दियौ। डॉक्टर जगदीश चंद्र झा प्रसिद्ध इतिहासकार, शिक्षाविद, निबंधकार आ यात्रा स्मरण लेखक छलाह। हुनकर रचना में इतिहास के संस्कृति, समाज, विदेश यात्रा आ मानवीय अनुभवक सुंदर चित्रण भेटैत अछि। भाषा सरल अछि, प्रभावशाली अछि आ ज्ञानवर्धक अछि, ठीक ना। एकर जते भी भाषा अछि जे लिखल अछि ओ सरल अछि, अनुभवी अछि और की छै, ज्ञानवर्धक अछि। आगे अहाँ ध्यान दैके कोशिश करबै इएहमे, तऽ समझैके कोशिश करबै, तऽ ध्यान दियौ। देखियौ नेक्स्ट हिनक प्रमुख रचना के बारे में। सात समुंदर पार 1969 ईस्वी में लिखने छथि। सात समुंदर पार कहिया लिखने छथि? 1969 में। ई यात्रा स्मरण छथि। इतिहास विषयक अनेक निबंध यानी मैथिली, हिंदी आ अंग्रेजी में लिखने छथि, ठीक ना। एहि के अलावा लेकिन हिनक प्रमुख रचना है सात समुंदर पार। चलू ध्यान दियौ, आगे बढ़ू। आगे जे बढ़े के कोशिश करबै, अध्याय के परिचय, अध्याय के परिचय के बारे में समझो। बड़ा दिनक धूमधाम, बड़ा दिनक धूमधाम डॉक्टर जगदीश चंद्र झा के प्रसिद्ध यात्रा स्मरण सात समुंदर पार के एगो क जे की छथि अंश अछि। एहि निबंध में लेखक लंदन में मनाओल जाय वाला क्रिसमसक, क्रिसमस जकरा अपना बड़का दिन कहै छियै, 25 दिसंबर के दिन जे मनायल जाइ छै क्रिसमस के त्योहार, ईसाई धर्म के बहुत बड़ा त्योहार होइ छै। जेनाकि दीपावली अपना सबके होइ छै, ओनाहिते एकरा सबके क्रिसमस के त्योहार होइ छै, ठीक ने। के उत्सव के की छै सजीव वर्णन केने छै। यानी ई जे छथि लेखक लंदन में जब छलखिन तऽ एकर सजीव वर्णन केने छलै, क्रिसमस त्योहार के जे छथि सजीव वर्णन केने छलखिन। अहाँ ध्यान देबै, लेखक के लंदनक सड़क, बाजार आ होटल के चर्चा, पार्क, रोशनी के सजावट, ठीक ना, भीड़, खरीदारी, उपहार आदान प्रदान और ग्रीटिंग कार्ड, क्रिसमस के ट्री, सांता क्लॉस तथा लोक के उत्साह के विस्तृत वर्णन करैत छथि। अहाँ ध्यान देबै, एहि पाठमे जे छै लेखक ई सब चीजके वर्णन करै छथि जे क्रिसमस के त्योहारमे जेनाकि दीपावलीके त्योहार अपना सबके होइत अछि, तऽ दीपावलीके त्योहारमे जेना उत्साह होइ छै, तेनाहिते बड़ा दिनक धूमधामके उत्साह जे छै लंदनमे बहुत अधिक होइ छै। तऽ लंदनोमे भीड़ भाड़ लागै छै तऽ रोड पर, ठीक ने, सांता क्लॉस के बच्चा सब गिफ्ट के लेल आग्रह करै छथि, तऽ बच्चा सबके फैमिलीमे सांता क्लॉस बनै छथि, ठीक ने, उपहारके आदान प्रदान करै छी। अहाँ सब गाँवमे तऽ नहिए, कभी दिल्ली जाके देखबै तऽ दीपावलीके दिन एक दोसरके मिठाइ लऽ के गेल ओकरा घर पर, मतलब देल जाइ छै, ठीक ने, उपहार स्वरूप गिफ्ट के तौर पर। जे वर्कर सब छै काम करे वाला, ओकरो सबके उपहार देल जाइ छै दीपावली के दिन। तहिना एतऽ जे छै क्रिसमस डे मनायल जाइ छै 25 दिसंबर के दिन, जकरा कहल जाइ छै बड़का दिनक धूमधाम लंदन में। ओकरे बारे में जे छथि ई लेखक लिखने छथि चैप्टर में। कियाकि देखियौ लेखक तऽ ओतहि रहै छलै, लंदने में पीएचडी के उपाधि केने रहै इतिहास में, तऽ ओतहि पर रहै के साथ साथ ई लिखलक, मतलब जते भी प्रस्तुति छल निबंध। भारतीय आ प्राच्य संस्कृति के बीच तुलना सेहो प्रस्तुत करै छथि ई बड़ा दिनक धूमधाम यानी क्रिसमस के महत्व। अहाँ ध्यान देबै तऽ ई जे छथि बहुत बड़ा प्रसिद्ध अथी अछि प्राच्य। प्राच्य मतलब की भेलै? यूरोपीय जे संस्था छल ओकरे कहल जाइ छै प्राच्य, ठीक ने। क्रिसमस ईसाई धर्मक प्रमुख पर्व अछि। ई प्रभु ईसा मसीह यानी भगवान ईसा मसीह के जन्मदिन के रूप में 25 दिसंबर के मनाओल जाइत छै। लंदन के सजावट क्रिसमस से पहिने संपूर्ण लंदन रंग बिरंग आ रोशनी में फूल सजावट, ठीक ने, आकर्षक दुकान आ बाजार से सुसज्जित भऽ जाइ छै। बात सही है, जब क्रिसमस के त्योहार आबै छै तऽ पूरा पूरा इलाका की भऽ जाइ छै? सुसज्जित भऽ जाइ छै। आगे ध्यान दियौ, आगे ध्यान दै के कोशिश करबै। आगे देखियौ आगे की कहै छथि। खरीदारी के वातावरण, लोक उपहार, कपड़ा, खिलौना, मिठाई आ आवश्यक वस्तु खूब खरीदारी करैत छथि। बाजार में बहुत भारी बहुत भीड़ रहैत छथि, ठीक ने। पिकैडली के सर्कस होइ छथि। अहाँ सब ध्यान देबै तऽ लेखक के विशेष रूप सँ पिकैडली के सर्कस के आकर्षक दृश्य के वर्णन करै छथि। पिकैडली में ओतऽ सर्कस होइ छै, पिकैडली एगो जगह छै, वहाँ के जे सर्कस छै क्रिसमस डे के दिन, ओकर बहुत विशेष रूप से वर्णन करै छथि। ई लंदनक प्रमुख व्यापारी के केंद्र में सँ एक अछि, ठीक ने। ग्रीटिंग कार्डक परंपरा, अहाँ सब ध्यान देबै तऽ क्रिसमसक अवसर पर मित्र संबंधी आ परिवार आ परिचित लोक के एक दोसर के की दै छथि? तऽ सांता क्लॉस एक दोसर के की दै छथि? एक सेकेंड, एक दोसर के दोसरा के दै छथि, ठीक ने, कथी? तऽ ग्रीटिंग कार्ड। चलो नेक्स्ट क्वेश्चन पर, नेक्स्ट विशेषता पर आबू। ग्रीटिंग कार्ड पठबैत छथि आ शुभकामना दैत छथि, ठीक ने। आगे ध्यान दियौ, यहाँ पर कहै छै सांता क्लॉस, बच्चा में विश्वास रहै छथि जे सांता क्लॉस राति में उपहार लऽ कऽ आबैत छथि आ बच्चा के लेल उपहार छोड़ि जाइत छथि। ई ओतुका बच्चा में की रहै छथि? विश्वास रहै छै सांता क्लॉस के लए के, ठीक ने। आगे ध्यान देबै, उत्साहक वातावरण, उत्सव के वातावरण, लोक नव वस्त्र पहिरै छथि, परिवार आ मित्र सब भेटैत अछि, चर्च जाइत छथि, भोजन करैत छथि आ आनंद मनबैत छथि। जेना अपना सब दीपावली के त्योहार मनबै छी, ठीक ने, ओनाहिते ई सब क्रिसमस डे के त्योहार मनबै छथि, जकरा लेखक लिखने छथि एहि निबंध में बड़ा दिनक धूमधाम। देखियौ लेखक के की उद्देश्य अछि एहि चैप्टर के बारे में बतबै के लेल, तऽ ध्यान देबै अहाँ। लेखक विदेशक संस्कृति, अनुशासन, स्वच्छता, उत्सवक उल्लास आ सामाजिक जीवन सँ पाठ के परिचित कराबैत ले चाहैत छथि। एक पाठ के मुख्य बिंदु लेखक छथि डॉक्टर जगदीश चंद्र झा, ठीक ने। रचना छथि बड़ा दिनक धूमधाम, सात समुद्र पार से लेल गेल अछि। बड़ा दिनक धूमधाम मतलब की भेल? क्रिसमस, ठीक ने। नेक्स्ट आबू, आगे बढ़ाऊ। तिथि के बारे में बात करल जाए तो 25 दिसंबर के दिन मनायल जाय छै। मुख्य स्थान कहाँ छै बड़ा दिनक धूमधाम मनबै के? लंदन, इंग्लैंड, ठीक ने। आ मुख्य आकर्षण सजावट, रोशनी, खरीदारी, क्रिसमस ट्री, ठीक ने, सांता क्लॉस और ग्रीटिंग कार्ड, ई सब एकर प्रमुख की छै? आकर्षक वस्तु छै। आगे ध्यान देबै, भारतीय आ प्राच्य संस्कृति के तुलना प्रस्तुत करैत छथि। परीक्षा के दृष्टि से बहुत महत्वपूर्ण तथ्य की अछि? बड़ा दिनक धूमधाम एक यात्रा स्मरण अछि, ठीक ने, सात समुद्र पार के पुस्तक से लेल गेल अछि, ठीक ने। आगे ध्यान देबै, लेखक लंदन में मनाओल जाय वाला क्रिसमस क्रिसमसक जीवंत चित्रण प्रस्तुत करैत छथि एहिमे, ठीक ने। आगे ध्यान देबै, पिकैडली के पिकैडली जे छै सर्कस जे छै लंदन के प्रसिद्ध व्यापारिक केंद्र अछि। अहाँ सब ध्यान देबै, सांता क्लॉस बच्चा के लेल उपहार आनबाक प्रतीक मानल जाइत अछि। निबंध में प्राच्य संस्कृति, अनुशासन आ उत्सवक उल्लास प्रभावशाली वर्णन भेटैत छथि, ठीक ने। अहाँ सब ध्यान देबै एतऽ तऽ पिकैडली जे छै व्यापारिक शहर छै, ई सब क्षेत्र एकर एहि चैप्टर के महत्वपूर्ण की छै बिंदु अछि, ठीक ने। आगे ध्यान देबै अगर तऽ एकर वस्तुनिष्ठ प्रश्न के ओर आगा बढ़ी और एहिमे वस्तुनिष्ठ जते भी प्रश्न अछि ओहि प्रश्न के करबाक अपना सब कोशिश करब। चलू अपना सब बिना टाइम गौने फर्स्ट वस्तुनिष्ठ प्रश्न पर आबै छी। ध्यान दियौ, बड़ा दिनक धूमधाम पाठ के लेखक के छथि? राजकमल चौधरी छथि? नहि। हरिमोहन झा, नागार्जुन? नहि। डॉक्टर जगदीश चंद्र झा विनोद छथि। डॉक्टर जगदीश चंद्र झा जे छथि एकर लेखक छथि, विनोद नहि, ओ हिंदी के लेखक। डॉक्टर जगदीश चंद्र झा एकर की छथि? लेखक छथि। आगे बढ़े के कोशिश करियौ। बड़ा दिनक धूमधाम कोन पुस्तक से लेल गेल अछि? आदि कथा अछि, सात समुद्र पार अछि, ललका पाग अछि, ई है। अहाँ ध्यान देबै, सात समुद्र पार से लेल गेल अछि। ई पुस्तक से बड़ा दिनक धूमधाम लेल गेल अछि सात समुद्र पार से। चलू नेक्स्ट क्वेश्चन की ओर अहाँ सब ध्यान देबै। नेक्स्ट क्वेश्चन, बड़ा दिनक धूमधाम की अछि? कविता अछि, यात्रा स्मरण अछि, कहानी अछि, नाटक अछि। अहाँ सब बताबियौ बड़ा दिनक धूमधाम जे छथि ओ की अछि, अहें सब बताबियौ। यात्रा स्मरण अछि ने, यात्रा के बारे में देने छथि, लंदन के यात्रा जब केने छथि तऽ लंदन के विशेषता के वर्णन केने छथि एहि चैप्टर में। चलू नेक्स्ट क्वेश्चन की ओर आगा बढ़ी। क्वेश्चन नंबर 4, जगदीश चंद्र झा के जन्म कखन भेल बताबियौ? 1925, 30, 35, 40, जल्दी बताबियौ। एकर जन्म जे भेल ओ कहिया भेल? अहाँ सबके पता हैत 1930 ईस्वी में की भेल, हिनक जन्म भेल छल। हिनक जन्म कहिया भेल छल? 1930 ईस्वी में। चलो नेक्स्ट क्वेश्चन की ओर आगा बढ़ी। आगा देखियौ, जगदीश चंद्र झा के जन्म स्थान कतऽ अछि? मधुबनी, दरभंगा। अहाँ सब ध्यान देबै, ई कतौ नहि हैत, पूर्णिया, धमदाहा पूर्णिया में एकर की भेल छल? जन्म भेल छल। धमदाहा पूर्णिया एकर राइट आंसर हैत। चलो नेक्स्ट क्वेश्चन की ओर आगा बढ़ी। बड़ा दिनक धूमधाम केकरा कहल जाइ छै? दीपावली के? नहि नहि, दीपावली के एहने त्योहार होइ छै लेकिन दीपावली नहि हैत। क्रिसमस के कहल जाइ छै, क्रिसमस के। अहूँ सब देखैत हेबै दरभंगा में जब कोई बच्चा सब होली क्रॉस स्कूल में पढ़ैत हैत या रोज पब्लिक स्कूल में, जते भी ईसाई मिशनरी के स्कूल हैत सब स्कूल में मनायल जाइ छै क्रिसमस डे। आ ओतऽ सब बच्चा सब देखबै तऽ एक दोसर के गिफ्ट दै लए जायत, फूल दै लए जायत, ग्रीटिंग कार्ड दै लए जायत। हम तऽ दरभंगा में रहूँ तऽ जब पढ़ैत छलहुँ हम खुदे तऽ देखलहुँ रहए जे दसमा के बच्चा सब, 10वीं 12वीं के बच्चा सब जाइत छल स्कूल में, एक दोसर के दैत छल गिफ्ट वगैरह, ठीक ने। तऽ हम देखलहुँ दरभंगा के होली क्रॉस स्कूल के केहन माहौल, बहुत ही बढ़िया माहौल छल एहि दिन में, ठीक ने। बहुत सारा लोग ओतऽ गेल छल क्रिसमस देखे लए। आगे बढ़ियौ, क्रिसमस डे मनाओल जाइ छै कहिया? 1 जनवरी के, 15 अगस्त के? नहि, 26 दिसंबर के मनाओल जाइ छै। कहिया मनाओल जाइ छै? 25 दिसंबर छै, 26 दिसंबर में, ठीक ने। अहाँ सब ध्यान देबै, ठीक ने। चलो आगे बढ़ि जाओ, आगे देखियौ अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन कहै छै लेखक क्रिसमसक कतऽ देखलनि? दिल्ली, लंदन, कोलकाता, बम्बई। भाई दिल्ली लंदन में भी मनायल जाइत छथि लेकिन लंदन में प्रसिद्ध अछि, ठीक ने, विश्व प्रसिद्ध अछि लंदन में पिकैडली में जे छै क्रिसमस डे मनाओल, ठीक ने। नेक्स्ट आगे बढ़ी, देखे के कोशिश करबै। पाठ में शहरक वर्णन, कोन शहरक वर्णन अछि? पटना, लंदन, दरभंगा, चेन्नई, बताबियौ। तऽ पाठ में जे छै लंदन शहर के की अछि? वर्णन अछि। दरभंगा के कहाँ से वर्णन अछि? दरभंगा एहन शहर के वर्णन होइ छै। वैसे भी दरभंगा के बहुत महत्व रहल प्राचीन काल में, ठीक ने। क्रिसमस, क्रिसमस से पहले बाजार केहन सजा सजायल जाइत छथि? अन्हार, रंग बिरंग के रोशनी रहै छै, खाली खाली नहि रहै छै, रंग बिरंग के रोशनी रहै छै, ठीक ने। तऽ रंग बिरंग के रोशनी बी एकर की भए जायत? राइट आंसर, क्वेश्चन नंबर 10 के आंसर। चलू क्वेश्चन नंबर 11 के ओर बढ़ै छी अपना सब आगा। देखियौ क्रिसमस के लोग की करै छथि बताबियौ। क्रिसमस के लोग खरीदारी करै छथि, खेती करै छथि, शिकार व्यापार बंद करै छथि। व्यापार बंद नहि नहि, एहन बात नहि छै, खरीदारी खूब करै छथि। क्रिसमस डे के दिन जे छै खूब खरीदारी करै छै, व्यापारो वाणिज्य खूब बढ़ै छै, ठीक ने। डिलीवरी बॉय के तऽ बहुत ज्यादा काम मिलै छै क्रिसमस डे के दिन, की कहूँ। अहाँ सब भारत से छी आ लंदन जायके मौका मिले क्रिसमस डे से एक महीना पहले लंदन चलि जाउ, अहाँके हम गारंटी दै छी अहाँ एक महीना में कम से कम 10 से 20 लाख रुपया कमा के आबि जेबै। एक महीना में, ठीक ने, एक महीना में 10 से 20 लाख रुपया कमा लेबै अहाँ लंदन में। अहाँके डिलीवरी बॉय के काम में 10 लाख रुपया तऽ आराम से कमा लेबै, ठीक ने। लेकिन वही बात छै, लंदन में अहाँके वीजा मिलैके चाही, पासपोर्ट मिलैके चाही, ओतऽ ओतऽ कोनो सोर्स रहैके चाही पहिलेसँ, अहाँके कामके उद्देश्य रहैके चाही पहिलेसँ, ठीक। पिकेडलिक सर्कस की अछि बताबियौ। नदी लंदन के प्रसिद्ध प्रसिद्ध की अछि स्थान छै ई चर्च छै, जल्दी बताबियौ अहाँ सब। 12 नंबर क्वेश्चन के आंसर दियौ जल्दी। 12 नंबर क्वेश्चन के आंसर, पिकेडली की छै? लंदन के एगो प्रसिद्ध स्थान छै, बुझलियै। अहाँ सब ई नहि ध्यान देबै जे पिकेडली सर्कस की छै, तऽ प्रसिद्ध की छै, लंदन के प्रसिद्ध की छै स्थान छै। चलू क्वेश्चन नंबर 13, लेखक के अनुसार लंदन में सब बेसी भीड़ कतऽ रहै छै बताबियौ। खेत में? नहीं, खेत में कहाँ से भीड़ हेतै, जंगल में नहीं, बाजार में न भीड़ हेतै। अहें सब बताबियौ नदी के किनारे कथी के भीड़ हेतै से बताबियौ। नदी के किनारे मोर थोड़ी नाचे छै ओतऽ जे भीड़ हेतै। चलू नेक्स्ट क्वेश्चन की ओर आगा बढ़ी। देखियौ यहाँ पर कहै छथि क्रिसमस के अवसर पर लोक की पठबैत पठबैत छथि? विनम्र पत्र, ग्रीटिंग कार्ड, समाचार पत्र, आवेदन पत्र। तऽ भाई ग्रीटिंग कार्ड भेजै छथि सबके, एक दोसर के ग्रीटिंग कार्ड भेजै छथि, ठीक ने, और आमंत्रण वगैरह दै छथि। शादी उदी में देखैत हेबै ग्रीटिंग कार्ड होइ छै, वएह कार्ड के ग्रीटिंग कार्ड कहल जाइ छै, लेकिन उ दोसर कार्ड रहै छै, मतलब कनि आमंत्रण पत्र, मतलब उ ग्रीटिंग कार्ड एगो दोसरे रहै छै, ठीक ने। बच्चा सबके केर प्रतीक्षा केकर करै छै? शिक्षक के? नहि नहि। राजा के? डॉक्टर के? नहि नहि, सांता क्लॉस के। जे बच्चा सब सांता क्लॉस एता राति के ओकरा ओकरा कुछ गिफ्ट दऽ देता, ठीक ने। बच्चा सबके ओतुका बच्चा के विश्वास रहै छै जे ओकरा कुछ गिफ्ट लऽ के सांता क्लॉस आयत आ ओकरा राति में गिफ्ट राखि देत ओकरा घर में, तऽ बहुत सारा बच्चा जे छै खुश भऽ जाइ छै, ठीक ने। एहिसे तऽ बच्चा के गार्जियने एहन बात करै छै, जब बच्चा सुति रहत है तऽ ओ एगो गिफ्ट लऽ के जायत आ बच्चा के राखि देत ओतऽ पर ओकरा गिफ्ट बॉक्स में, जैसे बच्चा सब खुश भऽ जायत भोरे उठि के जे हमरा पर देखियौ पिकेडली में सांता क्लॉस साहब के हमरा गिफ्ट राखि के चलि गेल, ठीक ने। सांता क्लॉस बच्चा सबके लेल की आनै छथि बताबियौ? किताब आनै छथि, कपड़ा, भोजन, नहि, उपहार आनै छथि। की आनै छथि? उपहार। सांता क्लॉस के ओकर माये पप्पा रहै छथि, आनि के राखि दै छै, लेकिन सांता क्लॉस के नाम होइ छै, ठीक ने। चलो नेक्स्ट क्वेश्चन पर आबू। क्रिसमस कोन धर्म के प्रमुख चर्च अछि, पर्व अछि बताबियौ? हिंदू, मुसलमान, नहि, ईसाई धर्म के प्रमुख छथि, ठीक ने। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, ईसाई भी अपनो देश में छथि, ठीक ने। अभी अहाँ सब ध्यान देबै जते भी स्कूल है बढ़िया हाईटेक लेवल के, शहर के जते भी हाईटेक लेवल के स्कूल है कॉन्वेंट, वो ईसाई मिशनरी के अछि, ठीक ने। अच्छा अच्छा, 5 मिनट अहाँ वेट करू, कनि क्लास कऽ लै छी, बैठ सकै छी चाचा अहाँ, ठीक ने। फिलहाल आगे देखियौ, लेखक के मुख्य रूप से की वर्णन केने छथि? युद्ध के, क्रिसमसक धूमधाम के, राजनीति के, खेत के। तऽ युद्ध के तऽ नहिए केने छथि, क्रिसमसक धूमधाम के की केने छथि लेखक? वर्णन केने छथि एहि चैप्टर में, ठीक ने। चलो नेक्स्ट क्वेश्चन पर आबू। तो आप आ जाइए, बैठिए ना, बैठिए थोड़ी देर बैठ लीजिए। जी जी, सुबह आ सकते हैं। तो पाठ में कौन देश के संस्कृति के देखाओल गेल अछि? भारत के, इंग्लैंड के, नेपाल के, जापान के। तो बताबियौ अहाँ सब, तऽ कई देश के संस्कृति के बताओल गेल अछि? तऽ पाठ में जे छथि लेखक जे छथि कहाँ के संस्कृति के बतौने छथि? इंग्लैंड के संस्कृति के। इंग्लैंड में जे छै सब विश्व प्रसिद्ध बनायल जाइ छै कथी के त्योहार? क्रिसमसक त्योहार। चलो नेक्स्ट क्वेश्चन पर आगा आगा बढ़ी। क्रिसमस के अवसर पर लोग की पहिरे छथि बताबियौ? फाटल कपड़ा पहने छथि, अहें बताबियौ। वर्दी, धोती, नवका वस्त्र पहने छथि, नवका वस्त्र, ठीक है। नेक्स्ट क्वेश्चन पर आबू। अगुलका क्वेश्चन, लेखक कोन विषय के विद्वान छलाह बताबियौ? मैथिली के, भूगोल के, गणित के, विज्ञान के, ने इतिहास के विद्वान छलाह। लेखक केकर विद्वान छलाह? इतिहास के विद्वान छलाह, ठीक ने। इतिहास हमरो फेवरेट सब्जेक्ट अछि। चलियो, जगदीश चंद्र झा लंदन में कोन उपाधि पहिने छल बताइयो? एम ए के? नहीं नहीं नहीं, बी एड के, एल एल बी के, पी एच डी के। हम अहाँ सबके बतबै लए चाहब जे हमर अखन एम कॉम चलि रहल अछि आ एम कॉम के जस्ट बाद एल एल डब्ल्यू से हम आब एल एल बी करब, ठीक ने। एल एल बी सिर्फ अपना नाम के लेल करब, ठीक ने। जे एल एल बी के एगो अलग दबदबा छै, ताहि दुआरे एल एल बी के डिग्री हम लैवला छी नेक्स्ट ईयर, ठीक ने। तऽ अहाँ सबके सोचलियै कनि यूट्यूब फैमिली के भी बता देल जाय, ठीक ने। ओना हमर बी एड क्लियर अछि, ठीक ने, आ ई प्रोसेसिंग में अछि, ई एहि साल कंप्लीट हो जायत 26 के बाद, तब एल एल बी के डिग्री लेब, L N M U Lalit Narayan Mithila university से एल एल बी करब हम, ठीक ने। कियाकि देखियौ, अगर मान के चलियौ खुदा ने खास्ता कभी कुछ होइ छै तऽ अपन केस अपने लड़बै वकील लेके, ठीक ने। डिग्री तऽ रहतै ने कम से कम, ठीक ने। ताहि दुआरे पढ़ाइ कभी भी व्यर्थ नहि जाइ छै, ठीक ने। अहूँ सब निरंतर प्रयत्न प्रयत्नशील रहियौ, ठीक ने? सक्सेस जरूर, सफलता जरूर मिलत। हम बहुत सारे विद्यार्थी सुनैत रहू जे मैथिलीमे सर जे टॉप करै छै ओकरा मैथिलीमे नहि आबि पाबै छै। हम अहाँके मैथिली पढ़ा रहल छी। अहाँ सबसे हम निवेदन करै छी, जते भी चैप्टर अछि बढ़िआँ से अहाँ पढ़ि लियौ, एकटा क्वेश्चन नहि छूटत। अहाँ 100 आउट ऑफ 100 आनबै अहाँ सब, ठीक ने? खाली पढ़बै बढ़िआँ से। तब पाठ्य के जे मुख्य रूप से कोन भाव व्यक्त केने छै, बताबियौ। हास्य, उत्सव और उल्लास, वीर, करुणा। अहाँ सबके ध्यान देबाक चाही जे उत्सव और उल्लास व्यक्त केने छै एहि पाठ में, ठीक ने? चलू, नेक्स्ट क्वेश्चन पर आगाँ बढ़ै छी। सात समुद्र पार की अछि, बताबियौ। कविता संग्रह अछि, यात्रा स्मरण अछि, उपन्यास, नाटक। बताबियौ, सात समुद्र पार की अछि, बताबियौ अहाँ सब। कविता संग्रह, यात्रा स्मरण, उपन्यास। यात्रा स्मरण अछि। की अछि? यात्रा स्मरण, ठीक ने? याद रखबै। चलो, नेक्स्ट क्वेश्चन को आगाँ बढ़ी। लेखक के विदेश में कोन परीक्षा से प्रभावित छै, बताबियौ। अनुशासन और स्वच्छता, युद्ध से, राजनीति से, उद्योग से नहीं। अनुशासन और स्वच्छता। भाई, विदेश में बहुत अनुशासित लोग होइ छै, ओ सब असभ्य नहीं होइ छै। मतलब लंदन के जे लोग के देखे छै क्रिसमस डे पर कते शासन अनुशासन में रहै छै। यहाँ बच्चा के देखबै तऽ जनम के खड़ा है, खाली गारे गंजन करैत रहल आपस में, ठीक ने? सभ्यता मिथिला के ठीक छै, लेकिन फिर भी मिथिला से कनि बाहर जाइ छी तऽ और दिक्कत भऽ जाइ छै, ठीक ने? ओतऽ स्वच्छता पर विशेष ध्यान देल जाइ छै, ठीक ने? नेक्स्ट ध्यान दियौ। क्रिसमसक अवसर पर लोग कतऽ जाइ छथि, बताबियौ। चर्च जाइ छथि कि अदालत? अदालत जेतै, अहें बताबियौ। कार्यालय, विद्यालय, कतौ नहि। चर्च जाइ छथि। कहाँ जाइ छथि? चर्च, ठीक ने? और ओ भी गॉड से प्रे करै छथि, जेना अपना सब दीपावली भी करै छी। देखियौ, पाठ के भाषा केहन अछि? कठिन नहि? कठिन केहन अछि? कठिन केना हैत? पाठ के भाषा सरल और रोचक अछि। देखैमे अजीब बढ़िआँ लागै छै पढ़ैमे। पाठ बहुत बहुत ही बढ़िआँ चैप्टर छै, बड़का दिनक धूमधाम। 28, लेखक भारतीय और कोन देश के तुलना केने छथि संस्कृति के? प्राच्य। प्राच्य, प्राच्य जे संस्कृति अछि, प्राच्य संस्कृति, ओ यूरोपीय संस्कृति के प्राच्य संस्कृति कहल जाइ छै। प्राच्यवादी मतलब ही भेल जे जे एक से अधिक संस्कृति के ज्ञाता होइ छै, ओकरा ओहन आदमी के प्राच्य कहल जाइ छै, बुद्धिजीवी कहल जाइ छै, ठीक ने? आगे देखियौ। क्रिसमस के अवसर पर बाजार के मुख्य आकर्षक की होइ छै, बताबियौ। रोशनी आ सजावट होइ छै, खेत खलिहान में, रेलगाड़ी नहि होइ छै, ठीक ने? चलू, नेक्स्ट क्वेश्चन। बस औजका ई लास्ट क्वेश्चन अछि। ओहिके बाद आबि जायत बस प्रश्न, सब्जेक्टिव क्वेश्चन। एहि क्वेश्चन के आंसर अहाँ सब कमेंट बॉक्स में जरूर देब, ठीक ने? क्वेश्चन के नाम अछि बड़का दिनक धूमधाम। पाठ के मुख्य उद्देश्य की अछि? इतिहास पढ़वा के, लंदन मनाओल जायवाला क्रिसमस वाला। एकर आंसर अहाँ सब कमेंट बॉक्स में दी जरूर, जैसे पता चलते जे अहाँ सब एहि लेक्चर के देखै छियै या नहि देखै छियै, ठीक ने? चलू, आब अहाँ सबके बीच जे छै प्रस्तुत करब हम सब्जेक्टिव प्रश्न उत्तर। बस एहि चैप्टर में अहाँ सबके 10 से 15 गो प्रश्न उत्तर भेटत जे अहाँ सब बढ़िया से समझे के कोशिश करबै, ठीक ने? देखियौ, पहिल क्वेश्चन अहाँ सबके समक्ष उपलब्ध अछि। पहिल क्वेश्चन कहै छथि, क्रिसमस कोन समुदाय के पर्व छैक? ई कोन दिन मनाओल जाइत छथि? बताबियौ, अहें सब बताबियौ। तऽ क्रिसमस ईसाई समुदाय के की छथि? प्रमुख पर्व छैक। ई प्रत्येक वर्ष 25 दिसंबर के प्रभु ईसा मसीह, जे ओकरा आर के गौर छथि, ओकर जन्मदिन के रूप में मनाओल जाइत छथि, ठीक ने? क्रिसमस के दिन अपना आर के जे छथि, 25 दिसंबर के दिन अपना आर के छी बड़का दिन, ठीक ने? क्योंकि 25 दिन के बाद जे होइ छै, राति नमहर हुए लागै छै और दिन की हुए लागै छै? छोट हुए लागै छै। ताहि दुआरे 25 दिसंबर एगो डेट अछि जकरा बड़का दिन कहल जाइ छै अपना आरके एरियामे। वएह दिन तक बड़का दिन होइ छै। ओहिके बाद उल्टा भऽ जाइ छै, राति नमहर और दिन छोट हुए लागै छै, कियाकि ठंडी आबऽ लागै छै 25 दिसंबर के बाद। ताहि दुआरे लेखक एहि चैप्टरे के नाम राखि देलक बड़का दिनक धूमधाम, ठीक ने? चलू, नेक्स्ट पर आबै जाउ। दोसर आगे देखो। क्रिसमस के उद्गम के प्रसंग परंपरा के धारणा के स्पष्ट करू। तऽ अहाँ सब ध्यान देबै, परंपरागत मान्यता के अनुसार 25 दिसंबर के प्रभु ईसा मसीह के की भेल छल? जन्म भेल छल। एहि दिन के ईसाई समुदाय के पवित्र पर्व के रूप में मनाबैत अछि। चर्च में प्रार्थना होइत अछि, लोक एक दोसर के शुभकामना दैत छथि तथा उपहारक आदान प्रदान करैत छथि। बात सही अछि। 25 दिसंबर के दिन जे छथि, ई सब क्रिसमस डे मनाओल जाइ छथि आ ई सब एक दोसर के शुभकामना दैत छथि, ठीक ने? ईसा मसीह के जन्मदिन पर ई मनायल जाइत छथि। चलू, नेक्स्ट क्वेश्चन के तेसरका नंबर क्वेश्चन ध्यान देबै। कोन क्षेत्र में लेखक लंदन के आत्मा कहलनि आ ओतऽ कोन कोन गतिविधि के चर्चा केने छथि, बताबियौ। तऽ लेखक जे छथि पिकेडली सर्कस जे छथि, पिकेडली सर्कस ओतऽ के एक स्थल छथि जेकि बहुत ही प्रसिद्ध स्थल छथि लंदन के। अहाँ कभी लंदन लाइफ में चलि जायब तऽ पिकेडली जरूर जायब घूमय लए, एकदम लागत जे बहुत ही बेस्ट जगह पर एलियै हन। लंदन के आत्मा कहल जाइ छै ओहि शहर के। ओतऽ रंग बिरंग के रोशनी, आकर्षक सजावट, भीड़, खरीदारी, मनोरंजन, होटल, सिनेमा, थिएटर आ विभिन्न संस्कृति के गतिविधि होइत रहैत छथि। ठीक ने? तऽ पिकेडली लंदन के बहुत ही प्रसिद्ध शहर अछि। वैसे भी पता अछि जे विश्व के सबसे बड़ा जे शहर अछि ओ लंदने मानल जाइ छथि। विश्व के ओ सबसे बड़ा शहर अछि लंदन सिटी। ठीक ने? आगे ध्यान देबै। क्रिसमस के अवसर पर लंदन के सजावट के वर्णन अपना शब्द में करू। की कहै छै? अपन शब्द में करू। क्रिसमस के अवसर पर संपूर्ण लंदन के रंग बिरंग के रोशनी, फूल, झालर सजाओल दुकान, क्रिसमसक ट्री आ आकर्षक बाजार सँ सुसज्जित रहैत अछि। संपूर्ण वातावरण के उत्सवमय बनावल बनि जाइत छथि। तऽ क्रिसमस के दिन जे होइ छथि अपना सबके, क्रिसमस के अवसर पर ई पूरा सुसज्जित रहै छै, दुकान से लए के सब कुछ। अहाँ सब दीपावली में केहन फील करै छी? अपना सबके मिथिला भऽ गेल, अपना सबके देश में ओनाहिते ओ सब क्रिसमस डे दिन फील करै छथि अपना अंदर। ठीक ने? चलू आगे बढ़ी, क्वेश्चन नंबर 5 की ओर बढ़ै छी। तऽ क्वेश्चन नंबर 5 कहै छथि, लंदनक बीच स्थान में सेलक आयोजनक चर्चा लेखक केने अछि। लोक किएक एहि सेल क ले प्रतीक्षा करैत रहै छथि? अहें सबके पता अछि, दीपावली सेल जब आबै छथि तऽ देखैत हेबै बहुत सारा सामान सस्ता सस्ता मिलैत हैत। तऽ सब लोग दीपावली के इंतजार करै छथि जे दीपावली के सेल पर बिल लेब हम सामान तऽ कनि की मिलत, छूट मिलत। तऽ जाहिर सी बात छै जे क्रिसमस के अवसर पर लंदन के प्रमुख बाजार में विशेष सेल लागैत अछि। एहि समय में सामान सब की होइ छथि, सामान कम दाम में भेटैत अछि, ताहि कारण लोक बेसब्री सँ सेलक प्रतीक्षा करैत अछि, जेनाकि अपना सबके दीपावली के सेल होइत अछि। ठीक ने? चलू क्वेश्चन नंबर 6 के ओर आगा बढ़ी। क्वेश्चन नंबर 6 कहै छथि, व्हाइट क्रिसमस ककरा कहल जाइत छथि? ई किया के सुखद होइत अछि, बताबियौ। जखन क्रिसमस के दिन हिमपात होइत छथि, यानी हिमपात यानी बर्फ गिरै छथि, कियाकि लंदन सब एकदम ठंडा शहर अछि, कूलेस्ट शहर अछि, तऽ ओतऽ जब जाहि साल क्रिसमस डे के दिन हिम गिरऽ लागत यानी बर्फ गिरऽ लागत, तकरा व्हाइट क्रिसमस कहल जाइत छथि। बर्फ के ढकल वातावरण अनंत सुंदर, रमणीय आ आनंदमय लागैत अछि, ताहि कारण ई सुखद मानल जाइत छथि। ध्यान देबै तऽ क्रिसमसो में व्हाइट क्रिसमस जे होइ छथि ओ बहुत ही की मानल जाइत अछि, बढ़िया मानल जाइत छथि। जेना अहाँ सब ध्यान देबै, अभी कुछ दिनों में अपना सबके आबै वाला अछि नाग पंचमी। नाग पंचमी के दिन अहाँ सब एगो बात गौर करबै जे बारिश हेबे टा करत। बारिश जब तक नाग पंचमी के दिन नहीं हैत तब तक दिक्कत हैत। एनाहिते कुछ दिन के बाद एगो पर्व आबैत अछि जन्माष्टमी, जकरा अपना सब कहै छियै। कृष्ण भगवान जे एलखिन रहए रात के 12 बजे, ओहि समय में बारिश होइत रहै। तऽ जन्माष्टमी उएह दिन के सिद्ध मानल जायत जाहि दिना राति के की हैत, बारिश जरूर हैत। तऽ ई 2 दिन देखबै अहाँ सबके जरूर से बारिश हैत। ई अपना सबके परंपरा अछि। ठीक ने? आगे ध्यान दियौ। बड़ा दिनक अवसर पर ग्रीटिंग कार्ड के वितरित करबाक लेल सरकार कोन वैकल्पिक व्यवस्था करैत छथि? क्रिसमस के अवसर पर डाक विभाग पर बेसी भार पड़ैत अछि, एहि कारण सरकार अतिरिक्त कर्मचारी नियुक्त करैत अछि तथा डाक वितरण के विशेष व्यवस्था करैत अछि। तें अहाँके कहलहुँ जे अहाँके लंदन में पैसा कमाई के अछि, चलि जाउ अहाँ सब क्रिसमस डे से 1 महीना पहले अक्टूबर में अहाँ सब चलि जाउ लंदन, आ अहाँ सब एहि एकर डाक पार्सल वाला जे होइ छै डिलीवरी बॉय बनि जाउ। अहाँके हम गारंटी दै छी जे अहाँ 1 महीना में 10 लाख रुपया कमा के आबि जायब। ठीक ने? लेकिन लंदन जायके लेल अहाँ सबके 1-2 लाख रुपया वीजा पासपोर्ट अलग अलग में खर्च भऽ सकैत अछि। ऊपर से सरकार के मान्यता भी होइत मिलत। तब क्रिसमसक अवसर पर लंदन में वाहन दुर्घटना किएक बेसी होइत अछि? सरकार एकरा रोकबाक लेल की करैत छथि, बताबियौ। तऽ उत्साह के समय अत्यधिक भीड़, यात्रा तथा शराब पीब के कारण दुर्घटना संभावना बढ़ि जाइ छै। तऽ देखियौ, लंदन सबके शहरमे शराब पीनाइ आम आम बात छै, कियाकि ओ शहरे एते ठंडा छै जे एगो नॉर्मल लोग जेना अपना सब पानि पियै छियै, तेनाहिते ओ सब शराब पियै छै। तऽ तैयो जे छै दुर्घटना बढ़ि जाइ छै भीड़ भाड़ के कारण। सरकार यातायात पर नियंत्रण, पुलिस व्यवस्था तथा शराब पी कऽ वाहन चलेबा पर कड़ी निगरानी रखै छथि। ओनाहितो शराब पी पी के गाड़ी नहिए चलेबाक चाही, कियाकि अहाँके जिंदगी अहेँके नहि छै, ठीक ने? अहाँ सब एगो कहानी, इंग्लिश के एगो लाइन सुनने हेबै, वी कतौ कतौ लिखल रहै छै ट्रैफिक लाइन पर, "We must follow the traffic rule." मतलब अपना सबके अनिवार्य रूप से ट्रैफिक रूल के फॉलो करबाक चाही, ठीक ने? चलो, आगे देखियौ। सांता क्लॉस के संबंध में बच्चा सबके की विश्वास रहै छै? तऽ ध्यान देबै, बच्चा सभक विश्वास रहैत अछि जे सांता क्लॉस रातिमे आबै छथि आ हुनका लेल की आनै छथि? उपहार आनै छथि। बच्चो सब खुश, ठीक ने? चलू, नेक्स्ट क्वेश्चन के ओर आगा बढ़ी। बस अहाँ सबके खतमे होयबाक बला अछि। आ ध्यान दियौ, लंदन में क्रिसमसक कोन मन कोना मनाओल जाइत अछि? अपना शब्दमे वर्णन करू। तऽ अहाँ सब ध्यान देबै, लंदन में क्रिसमस बहुत धूमधामसँ मनाओल जाइत अछि। लोकके चर्च जाइत छथि, नव कपड़ा पहिरैत छथि, उपहार के आदान प्रदान करैत छथि, परिवार के संग भोजन करैत छथि, शुभकामना कार्ड बाँटैत अछि, पाबैत पठबैत अछि तथा सम्पूर्ण शहर रोशनीसँ, सजावटसँ जगमग करैत अछि। नेक्स्ट पर आबू, आगे ध्यान दियौ। लंदन के रोड के दृश्य भारत के कोन मूर्ति से कयल गेल अछि? बताबियौ। तऽ लंदन के सड़क के व्यवस्था आ सजावट के तुलना भारतक सुंदर आ सुव्यवस्थित नगर से कयल गेल अछि। चलू, नेक्स्ट आबू। बस अहाँ सबके बस दू चारि टा क्वेश्चन अछि, 13-14 टा क्वेश्चन अछि, ठीक ने? जब अहाँ सब यहाँ ध्यान देबै, क्वेश्चन नंबर 12, 11 तक करवाइए देलहुँ हन। 12 देखियौ, लेखक क्रिसमस के खुशीसँ तुलना होलीसँ किया करै छथि? बताइयो। लेखक जे छथि, होलीसँ तुलना करै छथि। कारण देखियौ, दुनू पर्व के लोक उल्लास, मेल मिलाप, आनंदक उत्साह आ सामाजिक एकता के भाव उत्पन्न करै छथि। होलियो के पर्व में देखैत हेबै, कोई ककरो रंग लगा दै छै आ एकदम सामाजिक एकता के प्रतीक छथि होली जेना के, तेनाहिते एकरा सबके क्रिसमस अछि। पिकैडली में भ्रमण करैत एक पुरुष के वेशभूषा के वर्णन करू। ध्यान दियौ, तऽ पुरुष सब स्वच्छ, आकर्षक आ आधुनिक पोशाक पहिरने रहैत छथि। कोट, पेंट, टाई, चमकदार जूता आदि हुनक वेशभूषा के विशेषता अछि। तऽ ओ सब कोट पेंट पहिने में ओ आर अथी अछि। जेना अपना सब धोती कुर्ता, अलग अलग वस्त्र पहिने छी, तेनाहिते ओकरा सबके कोट पेंट की अछि? धूमधाम के। अपना सब जब ऑफिस में जाइ छी तऽ कोट पेंट पहिन के, ओनाहिते ओ सब लंदन के शहर में जे छै कोट पेंट पहिन के घुमैत अछि। आगे बढ़ियौ। पिकैडली ककरा कहल जाइ छै? अहाँ समझा दियौ। पिकैडली जे छै सर्कस लंदन के एक प्रसिद्ध चौराहा तथा प्रमुख व्यापारिक की अछि? सांस्कृतिक आ मनोरंजक केंद्र अछि। क्रिसमस के अवसर पर ई स्थान विशेष रूप से की होइ छै? आकर्षणक केंद्र बन बनि के रहि जाइ छै, ठीक ने? तऽ अहाँ सबके क्रिसमस के ई त्योहार वाला चैप्टर छल, बड़का दिनक धूमधाम। ई केहन लागल, ई कमेंट बॉक्स में जरूर बताबियौ और अहाँ सब वीडियो के ज्यादा से ज्यादा लोग में शेयर कऽ देल करियौ अहाँ अपन फ्रेंड ग्रुप में, जैसे हमरा और प्रेरणा भेटत तऽ हम अहाँ सबके लेल नेक्स्ट चैप्टर लऽ के आयब, ठीक ने? अहींके प्रेरणा से, ठीक ने? चलू, तऽ मैथिली के संपूर्ण तैयारी अपना सबके एहि चैनल पर करवायल जायत। आइ के लेल विदा लै छी। जय हिंद।